गोर लागै छी सब गोटाके। आइ हम मधुश्रावणी व्रत कथामे 12म दिनक कथा कहै छी। अपने सबके कथा नीक लागत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। 12म दिनक कथा बाल बसंत। एक ब्राह्मणके 7 गोट बेटा छलनि। छोटकी पुतहु गरीब घरक रहथिन, तेँ हुनकर सासु हुनका नहि मानैत छलखिन आ नीक निकुत खाय नहि दैत छलखिन। जखन छोटकी पुतहु गर्भवती भेलखिन तऽ हुनका नीक नीक वस्तु सभ खेबाक मन होबय लगलनि, मुदा सासु सेहन्ताक कोनो वस्तु खाय नहि देथिन। एक दिन ओ हारि कऽ अपन स्वामीकेँ कहलनि जे हमरा खीर-पूरी खयबाक मन होइत अछि। हुनकर स्वामी अपन मायकेँ कहलनि जे हम खेत जाइत छी, हमरा लेल आइ खीर-पूरी बना कऽ कनियाँ हाथे पठा देब। माय परम संदेही रहथिन। हुनका भेलनि जे खीर-पूरी अपने नहि खाय कनियाँकेँ खोआ देत। तेँ हेतु ओ कन्याक जीह पर किछु लिखि देलनि आ कहलनि, जाबत धरि अहाँ खेत पर सँ घुरि कऽ नहि आयब ताबत धरि जीह पर लिखल रहबाक चाही। तखन खीर-पूरी लऽ कऽ कनियाँकेँ खेत पठौलनि। कनियाँ खीर-पूरी लऽ खेत पर पहुँचलीह। आधा हुनकर बर खेलनि आ आधा कनियाँकेँ खाय लेल कहलखिन। कनियाँ कहलखिन, हम कोना खाउ? अहाँक माय हमरा जीह पर किछु लिखि देने छथि। खेलासँ ओ मेटा जायत तऽ ओ बड़ फज्झति करतीह। बर कहलखिन, खीर-पूरीकेँ कतहु नुका कऽ राखि लिअ। जहन माय अहाँक जीह देख लेतीह तकर बाद आबि कऽ खा लेब। कनियाँ एकटा पीपरक गाछक धोधरिमे ओहि खीर-पूरीकेँ नुका कऽ राखि घर गेलीह। हुनकर सासु हुनकर जीह देखलनि। तखन कनियाँ कोनो लाथे खीर-पूरी खाय लेल ओहि पीपरक गाछ लग पुनः गेलीह तखन कतहु हुनका खीर-पूरी गाछक धोधरिमे नहि भेटलनि। ओहि धोधरिमे एक बिहरि छलैक। ओहिमे एक नागिन रहैत छलैक। ओ गर्भवती छल। ओ सभटा खीर-पूरी खाय गेल। कनियाँकेँ बड़ दुख भेलनि जे एतेक प्रयत्नक बादो खीर-पूरी खायब हुनकर भाग्यमे नहि छलनि। ओ खीर-पूरीकेँ चारू कात ताकय लगलीह आ बाजय लगलीह, आशा भेल निराश, साझर भेल पलास, जे मोरा खयलनि खिरिया-पुरिया, तिनको पुरनि आस। किछु दिनक बाद 2टा बच्चा ओहि नागिनकेँ भेलैक। जाहि बाधमे ब्राह्मणीक खेत छलनि ताही बाधमे नागिनक दुनू पोआ खेलाइत छलैक। एक दिन ओहि पोआकेँ चरबाह सभ मारय दौड़ल। पौआ भागि कऽ ब्राह्मणी लग चलि गेल। हुनका बड़ दया लगलनि। ओ झट दऽ ओकरा पथियासँ झाँपि देलनि। चरबाह सभ आबि कनियाँकेँ पुछलनि जे 2टा पोआ साँपक देखलिऐक अछि? तँ ओ उत्तर देलनि जे एम्हर नहि आयल अछि। जखन ओ सभ चलि गेल तखन पथिया उघारि देलखिन। दुनू पोआ चलि गेल। घर जाय दुनू पोआ अपन मायसँ कहलक जे एकटा ब्राह्मणी हमरा लोकनिकेँ प्राण बचौलक, नहि तँ चरबाह सभ खेहारि कऽ हमरा दुनू गोटेकेँ मारि दैत। एक पोआक नाम बाल आ दोसर पोआक नाम बसंत रहैक। माय ओकरा कहलखिन जे ई बात मोन रखिहें जे तोहर उपकार करौक तकर तोहूँ सभ उपकार करिहैक। दुनू पोआ दोसर दिन पुनः ओही बाधमे खेलाय गेल। कनियाँ अपन खेत-पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देखि पोआ बाजल, हमरा लोकनि बासुकी नागक बेटा छी। काल्हि अहाँ हमरा दुनू भाइक प्राणक रक्षा कयलहुँ, तेँ हेतु हम सभ प्रसन्न छी। जे वरदान माँगक रहय से माँगू। कनियाँ कहलनि, हमरा नैहर आस होअय से वरदान देल जाओ। दोसर दिन मनुष्य रूप धारण कय दुनू भाइ कन्याक ओतय पहुँचलाह। ओतय कन्याक सासु भैंसुर आ वर सँ कहलखिन, हम दुनू कन्याक भाइ छियनि। हमरा लोकनिक जन्म हिनकर दुरागमनक बाद भेल। एतय सँ अबरजात नहि रहला सँ अपने लोकनि हमरा लोकनिकेँ नहि चिन्हैत छी। हम अपन बहिनकेँ बिदागरी करयबा लेल आयल छी। कृपया बिदागरी कए देल जाय। कन्याक मन आ दुनू भाइक हठ देखि बिदागरी कए देल। थोड़ेक दूर गेलाक बाद एक पैघ बीहरि भेटल। ओहि बीहरिमे तीनू गोटे प्रवेश केलनि। ओहि बीहरिसँ निकललाक बाद कनियाँकेँ नीक कोठा-सोफा भेटलनि। बासुकिनी मनुष्यक रूप धए कनियाँक स्वागत कएलनि। ओ सुखसँ ओतए रहए लगलीह। कनियाँसँ बासुकिनी कहलनि, "सुआसिन केर काज छैक जे ओ इजोत केने रहय। तेँ हेतु अहाँ प्रतिदिन साँझमे दिअठी पर दीप जराउ। अहाँ आरामसँ रहू आ खाउ-खेलाउ।" कन्या नित्य संध्याकाल दीप लेसि दिअठी पर राखि देथि। ओ जकरा दिअठी बूझि कए दीप राखि देथि से बासुकी नागक फन छल। साँझ कए बासुकी नाग चकरी मारि बैसथि आ फनकेँ ऊपर कए लेथि। ओ ओकरे दिअठी बूझि दीप राखय। दीप गरम भए गेला सँ बासुकी नागक फन पाकय लगलनि। किछु दिन तँ सुआसिन बूझि एहि कष्टकेँ ओ सहलनि। जखन ओ असहनीय भऽ गेलनि तँ बासुकिनीसँ कहलनि, "ई मनुष्य सभ दिन हमर चानिकेँ झरकबैत अछि। सौंसे चानिमे हमरा फोंका भऽ गेल अछि। आब हमरा सह्य नहि होइत अछि। हम आब एकरा डसि लेबैक।" बासुकिनी विनती करैत कहलनि, "सुआसिनीक सुख साधारण नहि छैक। जखनहि ओकर जन्म होइत छैक तखनहि सँ बापक चानि तबय लगैत छैक। केहन एकर स्वभाव हेतैक, घर-बर केहन हेतैक, कोना ई अनचिन्हारक संग समय काटत, सासुरमे ई यश देत कि अयश, ओतय एकरा सुख हेतैक कि दुख, एहि सभक चिन्तासँ बेटीक बापक चानि सतत गर्म रहैत छैक। एतय अपने एकरा किछु नहि करियौक, नहि तँ हमरा बड़ अयश होयत। हम एकरा एतयसँ काल्हि विदा कए दैत छिऐक। सासुर गेला बाद जे फुराय से करब।" दोसर दिन बासुकिनी नूआ, लहठी, गहना-गुड़िया दए जेना बेटीक बिदागरीमे ओरिआन होइत छैक, कए कनियाँकेँ बाल-बसन्तक संग विदा कए देलनि। जाइत काल बासुकिनी कनियाँसँ कहलनि जे से सासुरमे राति कए सुतै काल ई मंत्र पढ़ि लेब करब तखन सूतब। दीप दीपहरा जागू जागू हरा, मोती मानिक करू घरा। नाग बढ़थु नागिन बढ़थु, पाँचो बहिन बिषहरा बढ़थु, बाल बसन्त भैया बढ़थु, दाढ़ी कोढ़ी मौसी बढ़थु, असावरी पीसी बढ़थु, सोना मोना मामा बढ़थु, राही शब्द लय सूती, कासा शब्द लय उठी, होइत प्रात सोना कटोरामे दूध भात खाइ, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि, विष्णुक चाछल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ताहि बाटे अओता ईश्वर महादेवा, पड़य गरुड़ के ठाठ। आस्तिक आस्तिक आस्तिक। बासुकी किछु दिनक बाद ओहि कन्याकेँ डसबाक लेल गेलाह। कन्या सभ राति सुतबासँ पहिने बासुकिनीक देल मंत्र पढ़ि लैत छल। मंत्र सुनि कऽ बासुकी नागकेँ डसबाक साहस नहि होइन। ओ घुरि कऽ चलि जाथि। 3 दिन धरि जखन मौका नहि लगलनि, सभ राति कन्या मंत्र जप कए लैत छलीह। तखन चारिम दिन तमसा कऽ बासुकी नाग हुनकर सासुकेँ डसि लेलनि आ द्वारि पर 3 बेर अपन नांगरि पटकि वापस चलि गेलाह। कन्याक घर सोना-चानी ओ अन्य कीमती वस्तु सभसँ भरि गेल। ओ सुखसँ रहय लगलीह। मधुश्रावणी व्रत कथामे 12म दिनक कथा समाप्त भेल। प्रणाम सभगोटाके। कथा पसन्द आयल हैत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब।